करै छी? दीदी आनि लेलियै। अहाँ खाइ छी ने, अहाँके नीक लगैया नहि तऽ अहीं भेटल मछली? एहि पोखरिमे। अहाँ मरलियै अपनेसँ? नहि। बंसी लऽ कऽ नहि मरलियै मछली? नहि। एकोटा नहि? नहि। माछ मरै छलैया दीदी, पोखरि पर जाइ छलियै तऽ हम नहि मारलियै, ओ पहिले मरा गेल छलै भोरे भोरे। चाचा कहलखिन एगो माछ नेने जाउ। हँ? हँ। अहाँके नहि नीक लगैया ने मछली? हमरा हम कनि कनि कऽ खाइ छी, बेसी के नहि। लेकिन अहूँ माछ पकड़ि कऽ अनितहुँ ने, तहन ने हम खैतहुँ नीक। नहि, हम भोरे जाके छै। पापा घर ठंडा छै, कतऽ जेबै? दीदी, देखिए कतेक बड़का के मछली छै। ले ना, पकड़ ना। हमरा भारी लगैया दीदी साइकिल, कनि पकड़ ना। अच्छा, आ इम्हर लऽ कऽ साइकिल, हम पकड़ै छी, आ। ले, पकड़। कतेक किलो के मछली छौ क्रिस? दीदी, हमरा नहि पता से, चाचा हमरा लऽ जाय दे, हम लऽ लेलहुँ से। पैसा नहि देलियनि चाचा के? अरे, पैसा तैसा ओ नहि लड़के, कहलखिन जाओ मछली लऽ कऽ। ओ चाचा कहलखिन क्रिस बाबू, अहाँ मछली लऽ जाउ, तऽ हम लऽ गेल। हम अहाँके पापा से बात कऽ लेबै। दीदी, छटपटाइ जे छलहुँ ओ मछली कतेक जोर जोर से, पता छौ? एकटा मछली एते कूद मारले, ऊपर तक पहुँच गेलै। अहाँ छुलिया ओ मछली के कि कैरियल में चाचा धो देलथि है? चाचा धोले। हाँ, हमरा नहीं मछली पसंद, हमरा छुबो के नहीं है। नहि छुआ के अइ? नहीं, हमरा अरे भाई, ओ तऽ तोरा डर नहि भेलो लाबैत? नहीं। नहि? नहि। आ काटि लैतू तऽ? नहीं, काटे नहीं छै, बस ई कूदैत रहै छै। कूदैत रहै छै बस। हाँ, एकर मुँह देखी ने गे, एकर दाँतो नहि कटतै ना। दाँतो नहि छै? नहीं। अच्छा, कहू आइयो तऽ एकेटा मछली में भऽ जेतै सब गोटा के? तऽ हम तू छै, पप्पा छथिन, मम्मी छै, हम छै, भऽ जेतै। क्रिस, तऽ अनलही तऽ तोरा डर नहि भेलो? नहीं दीदी, हम लऽ एलियै चुपे चापे। चुपे आ केओ पुछलक नहि रास्ता में? नहीं, क्यों नहीं पूछ दीदी, हमे तो डरपोक नहीं छी, हम स्ट्रांग। पप्पा जी कहै छथिन सेरा बेटा छै हमर। क्रिस, पीछा में एते टा के कुकुर देखी। हाँ, उल्लू। नहि डर है अहाँके? नहीं। एकोटा चाचा नहि पुछलथि मछली कतऽ लऽ कऽ जाइ तो छियै? तो आब हम एक दिन बुद्धू बनबो, लेकिन बने वाला नहीं छै। सुन ने। हाँ। चाचा रास्ता में नहि पुछलथि कोनो कतऽ नहि। लऽ जाइ छियै मछली? चाचियो सब नहि? ना, क्यों नहीं। क्यों नहि पुछलथि? हम सी हाँ, हम पुलिस स्पीड में चला के लिए।